वास्तवमे हम कते सुन्दर छियै। तब हमर घरवाला हमर तारीफ करैत रहै कि सुन्दर के सुन्दर नहि कहतै तऽ कथी कहतै। कते नीक लागै आय हाय, हमर काजल, हमर झुमका, हा हा हा, कते सुन्दर लगे है। कनिया, कथी भेलै? आ नहीं कुछ कनिया, कहलिए खेत दिसन से एलिए गे से बड प्यास ले गेल गे, एक लोटा पानि दे त ठंडा चला के। केकरो बाप के जान छी हम? बड़ तरास लागल, बेसी तरास लागल तऽ कल मुँह में धसा लू। आ कनिया, कल केना मुंह में धसा लेते? केना बजैत रहे छ तू? अते सुंदर हम छी, हम कल चलाबऽ जाउ तब एकरा पानि देते रौदा में हमर खूबसूरती ने नीक अथी भऽ जायत, जरि जायत। आ हा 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 हा, बड़ा शौकीन घर के तू बेटी छा ना, एना जे घौलाइ छ जेना बुझाइ छ तू कहियो बूढ़ हेबे ने करब। हे, हमरा बेसी प्रवचन नहि बाटू, पहिले जा तरास मेटाउ गो कल पर जाके, अतः लेक्चर नहि दू हमरा। अच्छा अच्छा, ले तोरा भारी बुझाइ ह त हम जाइ छियह। जाउ ने तऽ जल्दी। त रूपचनमा के करतूत है, चढ़ा बढ़ा के सार सिक्का पर बहू के चढ़ा देने। नहीं नहीं चढ़ेतै, एकरे जकाँ रहतै तो। अरे साला, कहियो सोचने ने रहियो सपनों में कि एहन व्यवहार के हेतै। महा बाबा। हाँ। कथी भेला? ए सार, कथी हेतै, जो ने महारानी जी के साथ पूजा पाठ करिया मनबिए, हमरा की हाथ। त तू कहलका बाबा? तू सौसरी हमरा कुछो पूछबे न कर, हमरा मन जरल ये त लाठी खोचकारि देबो मुंह में चोट्टा। निकल अइला से, जो पूजा पाठ करिए, धूप आरती देखबियो सकल बल मुआ बेटी के। तनिक फोटो सब, बाप रे बाप। आ गोर देहिया पर लाल लाल साड़ी, लगै छी बड़ प्यारी ये सजनी, कमाल लगै छी। हटू ओतऽ से, दे मौके में के ना तक तऽ घमाइ लैके ताल न वाला झूठे के सजनी कमाल लगै छी। कथी भेल गे लवली, कैला न बजै छी हमरे पर? हे, हमर जेन सुंदरता है ओहि लए कहाँ कनिको छी, कनिको मुँह कानिया मुँह निकाला बीच में दोकान। आ गए, एते दिन से कहाँ छलू एहन बोली हमरा प्रति? ओते दिन से हमरा पता नहि छलै कि हम ओते सुंदर छी, बुझली कि नहि? आइ था भेलै ताहि पर कहै छी। ए से बात के तोरा घमंड चढ़लू आ। आ सुनू ना, कहलिए बाबो के कतू कहलिए? जाउ ने बाबे से पूछब, हमरा कतू पूछै छी? आ, ओना कैला हमरा फटकार के बैठ ओते हम कचोटी खराबो नहीं हे, छी। जा ने, चिचियाइ छी अहाँ सब बेसी जोर से चिचियाइ सकै छी। ले ले, कैला हम घर में रह, महारानी बन के तू घर में रह। हाँ तो जो ना तब तू चिरो। हे, कथी बजली? फेर बजी त मुंह पकड़ के चीर देबो कोन फटा न त। अपना औकात में लिमिट में रह, कह देलियो या मरद छी मरद जकाँ रह, बुझली ना? मौगी बन के कोशिश नहीं कर। चिन्ह छी कि नहीं चिन्ह छी हमरा? दीदी, ये बात करै छी। आय फोन राख, जखनी तखनी फोन करऽ लगै छै, राख खसो। कथी कहलियै? कहलियै अहाँ जे हमरा सिखैलियै ना, हम ओहने कैलियै। मर्दबा के अते हेपली, अते हेपली, अते गारि पढ़लियै, अते बेइज्जती कैलियै से बिलाइ सन मुँह भऽ गेल। गुड, हाँ, अहिना मर्दबा सबके ना मुट्ठी में राखू, अपना कब्जा में करि कऽ उहे करब तऽ ठीक हेतै मर्द। आरो सार, नया नया में कते सुंदर जखन बात विचार करे, हमरो सबके इज्जत प्रतिष्ठा दे। आखन जेना कोनो देवी तेवी चढ़ि गेल है कि की बाप, पूरे जहर करन जखन बोली बजै छै। बाबा। एको वैल्यूए ने हमरा सबके कोनो अछि। खिसिया गेल छह? फेन एला तू हमरा ल? कथी भेला बाबा, कहबह तब ने बुझबै। अरे सार, फेन पूछे ला आबै छै सब कुछ बुझि कऽ? जमा तऽ तोरे बहसाल छौ। शुरू शुरू में एलो तऽ खूब कही आ तहिया कहे कि अहाँ जहिया से हमर जीवन में एली तहिया से हमरा बड खुशी मिलैया, स्वर्ग के परी। अखन उ परी सब पर भारी पड़ल हो छै, तोरा थाह नहि छौ। आ एक लोटा पानी मांग लिगा तऽ एना हमरा पर फोफियाल गा जेना बुझाइ छली हम ओकर कोन बड़का दुश्मन रही, तेना हमरा पर फोफियाइ छलौ गा। कनि दुलारू है तऽ कनि तू सही करहबा तऽ नहि होत? चार ई बात दुलारू कहि के तऽ सिक्का पर चढ़ा देने छियै, दुलारू है। बाबा, बात तऽ तू सहिए कहै छह, सारा गलती हमरे है। आब हम नहि जानै छलियै एना दिन एतै हमर। आब तऽ तोरो भारी बुझा रहल छौ ने। आब जाले कोनो जोगाड़ नहि लगेबही ताले उ लाइन पर आबै वाली नहि हो उ महिला। आँय, तऽ जोगाड़ लगबियै? कोन जोगाड़ लगबियै? कथी भेलै काका, कथी को बातचीत करै छथिन? की कहिए कनिया, ई रूपचनमा के कनिया नहि छ ई तऽ बाप रे बा, दिन प्रतिदिन भारी भाल जा रहल है। कथी भेल बौआ ये? तो की कहू भौजी, बियाह कऽ के लेलियै, कनि कहि देलियै बड़ नीक छै, सुन्दर छै, है ना, तोहर गाँव टोला पड़ोसामे तारीफ होइ हो। आब तऽ ओ हमरा एहि पर चढ़ि कऽ कबड्डी खेलऽके स्टार्ट कऽ देलकै भौजी। ए तऽ बेसी तारीफ कर तै से फूलि गेलै ना। हाँ कनिया, हमरो सबके कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं रह देने है, पूरे इज्जत प्रतिष्ठा लीलाम करे पर भीड़ गेल है ऊ। गे my गे my, बब्बो के वैल्यू नहीं करै छौ। आ कहलिए सुन ना कनिया, तोरा नजर में कोनो लड़की हो बढ़िया तो कह, छौड़ा के बियाह करा देबे तब ओकर दिमाग ठेकान पर एतै। रुक न बाबा, तू कैला ओ तो ओकते ने छा। वक्ताई के बात नहीं एकटा। कहलिए जाइ छी ओकरा कनिया के पूछबे कि से अहाँके एहने रहब, सीसा दिशा रखने रहब कि कुछ चेंज होते, आ तकर बाद नहीं मानती ना तऽ अहाँके नजर में तऽ है ने लड़की। लड़की तो है, एक से एक लड़की है। तकर बाद में डिसीजन करबी। ते हम जाइ छी, काका नहीं उगतेथिन। आ कहलियौ गा, जो उ बात क्लियर बुझ ले तू, आब उ वास्तव में सुधरतौ, लाइन पे एतौ कि तोरा उ जोगाड़ लगबऽ पड़तौ। जाइ छियै हम 6-5 कहि लड़की छोड़बै हम। जो जो जो। अहाँ से कते नीक छै, अहाँ से बात कऽ के ने मन खुश भऽ जाइ है। एकटा हमरा घरमे ने कोर फुट्टा यानी टाइम दिमाग चाटऽ वाला काम करैत रहै कि, आओर ओहिसँ ज्यादा कुछो नहि अबै ओकरा। लवली, केकरा से बात करै छियै? कहली हम कनी देरमे अहाँके फोन करै छी, हेतै 1 मिनट ला। के ई? कैला अहाँके कोन मतलब, ओ तऽ पूछताछ केला करैत रहै छी। तऽ हमर पूछऽ के अधिकार नहि, हमर घरवाली छी कि पड़ोसिया के घरवाली छी अहाँ? घरवाली छी तऽ कथी गोतन में रहब? आँय, हमरा से अहाँ एहने के बात करबै कि प्रेमो से बात करबै? प्रेम से बात कर ले, मुँह रह चाहे मुँह है सुंदर पहले से कब केना छियै हमर घर वाला है, मुँह नहीं है ना। देखू लवली, अहाँ एना जे हमरा से घमंड से बात करब तऽ हम दोसर बियाह कर लेब, से बात बुझि लिअ। आहा धमकी जो ने क के देखा ले कोन छौरी तोरा पूछ छुच्छा के पूछा जो क लिए। तऽ ठीक है, जाके कर लू हम बियाह। बात के जन्मल छै तऽ क ले ने, जो 10 बात के जन्मल लेबे तऽ नहीं करबे। जो ए, फेर तोर घमंड नहीं टूटलो ना? कैला टूटते से रे? तोरा एते घमंड? तब ठीक है, हम देखी आबै छियो। ये जो के कर बियाह हम देख लै छियो। आ यहाँ पर तो शकल बलमुआ बेटी के दिमाग के ठिकाना पर चलि जेतै। बाबा हो। हाँ। सुंदर है कि नहीं? सार फेन बजले सुंदर के नाम, फेन एकरो सुंदर कह के फुला के सिक्का पर चढ़ा दिए। ना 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 ना, एहन गलती नहीं करबा बाबा हम आप। हाँ भूलो भ कने ले चल। चलू चलू। हाँ चलू। कनिया एना सुन, बूढ़ बाबा ह, ध्यान राखिए, खाय पिए ला दिया आ घरो वाला के, बुझला? चल आब कनिया आब आब, अरे बुआ या। ए गे सुनरी, ए निकल ना घर से, देखी हम एक बाप के जन्मल छिए कि नहीं छिए। के न कार के आवाज के चिचियाई है। निकल लगा मौगी जल्दी। अच्छा। निकलै छै। के है ये? आब लगल ने 12,000 वोल्ट के झटका। एको वोल्ट के नहीं बाबाजी, भने नौकरानी के लौकाई ना। Welcome to my होम। अरे आओ दादा। नौकरानी जी। हे छोटकी कनिया एना सुन, ओकरा बात पर ध्यान नहीं दो, तू चुपचाप घर जा। आब न ए, नौकरानी तू ओकरा जी। देबे नहीं भिड़ा, नहीं तो तोर वाला। देखथुन काका, अखनियो जे बियाह कऽ के एलै, अखनियो तक एकर गुमान नहि अथी भेल छै कम। हमरो तेहने लगे ओकर बोली विचार से कनिया। कहै छै कि अनको welcome to my होम। कहू देख न, देख कते गौरव से कहि रहल है। ओकर गुमान ढहतै एक दिन न एक दिन, चिंता नहि करू ती, जाउ तुम, आइ हमहूँ पता जाइ। ढहतै कनिया, हमरा विश्वास यऽ। जाउ जाउ, हमहूँ जाइ छी। गिरगिट जगह कहीं हम ही रंग बदले रहे छी आँय, किनको दिमाग नहीं अहाँके? शादी भऽ गेल, अपन घर वाला है, ओकरा से प्रेम करब कि दुनिया से प्रेम करबै? एकटा गप सुन लिअ, हम जा रहल छी, आइ के बाद हमरा नंबर पर अहाँके फोन कखनो नहि आबक चाही, तऽ सोचि लिअ। पागल कही अरे दैया, कते बड़का झटका दऽ देलकै शरदवा। माय गे। आ बड संस्कारी आ बड व्यवहारगर विचारगर पुतहुआ हमरा भेल। रे बुढ़बा। हाँ रे। हमरा तऽ कहने छलो नहीं फुलाबिला, तू फुलबै छ फेरो। रे कहाँ हम फुलबै छी? चुप गधा। सुत सुत। होते ले ले। ठसकी ओए। हाँ। कहली पानि लगाओ कथा। बाबा के कनी जाते छी। बाबे के जातबे कि हमरा पियास अब तक। ठीक है, लो हम आनि दै छी। बउआ। हाँ जाते हैं। बन बनाई जा रहो। कहाँ का तू बन बनेली गा? कनी डाँर बड़ दुखाइए, कनी डाँर बहार दे ना। के माय, जहिया से बियाह कऽ गेल तहिया से हमरा पर उन्नैस टोक ने तकै, बुझाइ घर में हम अकेले भऽ गेली, कोई नहीं बजबे न बहबे न ई है। जाय पड़ली बुझाइ बिजली दीदी लए, बुझऽ लागी कि आब अगाड़ी कथी करियै, एते तऽ कऽ लेलियै, जाइ छोकर। ले ले। लियो। हम बाबा ला चाय बना दिया। बाबा चाय पीबा? कहीं बने दे, पी लेती। बना दियो। ये दीदी। की कहै छै कनिया? कहली कथी, अहाँ तऽ हमरा ओते बात कहले करे ला, हम कैलिए। आब दोसर बियाह कऽ लेने है ना, तो तहिया से हमरा पूछबे नहीं करे, कोई नहीं बजबे, नहीं नीक लगे है। हे कनिया हे, हम हाथ जोड़ै छियै, गलती भए गेलै तऽ गलती हम केलियै, दूसरा अहूँके हम सिखा देलियै गलती करै लए, बुझलियै? कुछो होइ छै ने तऽ घरवला अपन घरवला अपने होइ छै, बुझलियै? केहनो किए ने रहै छै, लेकिन घरवलाके मान सम्मान इज्जत करू। सुन्दरताके कारण ने आदमीके नहि कही आसमानमे बैस जाइ लए, बुझलियै? एहि सुन्दरतासँ कुछो होइवला नहि छै, बुझलियै? कुछो होइ छै ने तऽ अपन घरवला फैमिली अपने होइ छै, ओहे दुख सुखमे साथो दै छै कनिया। हेतै दीदी, हम अही लए अबै छली, भने हमर दिमाग खोलि देली। झगड़ा लड़ाइ नहि करब की? ओते हम जाइ ओते छी। जा। बड़ नीक कनिया, बेकार हम ओकरो सिखा पढ़ा आ सुन बौआ, तोरा कहियो हम पुतोह नजर से नहीं, पोती नजर से देख लिया, बुझला? आ कहियो भी आदमी के अपन सुंदरता, अपन रूप के कहियो घमंड नहीं करबाक चाही। नहीं बुझला बाबा, ने? हमरा घमंड नहीं छै, घमंड है तो ओकरा, हमरा नहीं छै। नहीं, से तो एकदम बुझा रहल है, दुनू कोई हिल मिल कर रह, एकदम हंसी खुशी रह, ओहिसे सर समाज में लोग बढ़िया कहै छै, नाम गाम चलता। तोरा आब सब चीज करे के दिया त टेंशन करा ले। आउ ने दीदी, एतऽ बैठू ना। ए तू केला लगै जा, हम सब तऽ महकै छियै, नहि लगे गंध। ये हमरा से गलती भ गेल, हमरा कनी घमंड भ गेल चले, हमरा माफ कर दियो। कथी माफ कर दियो? निकल जा, फुट निकल ले, देखै छियै। हे हमर बात पहिले सुनू ने कनी, हमरा सौतीनो भऽ गेलै ने, हम तैयो मिला के हम रहबै। आब हम एहन गलती नहि करबै, हमरा से गलती भऽ गेलै। हमरा से कोई नहि बजै छै ने, से हमरा घर में घुटन जिका लगे, अकेला फील करै छी अपना आपके। हाँ तो जो निकल, भने अकेले फील करी है। माँ जो बाबा जी है, गलती भऽ गेलै। गेले कि नहि गेले? बाबा बाबा हो ओने गेला। ओने गेले करै छियै। अखन ते हम देखा दै छियै एकरा हम। आ कनिया एकटा बात सुन, तऽ ओहि दिन जे हमरा मुंह में कल नहीं धांसने रहिता हा, ता ई दिन देख पड़तिया। बाबा हमरा माफ कर दे, हमरा से गलती भऽ गेलै। फेरो तू माफी मांगे छै? जो अपना घर में जा बाबा। ओए हम सब मांगे छी ते हमरा लकेला बैठे, जो जो अपना घर में। ओने नहीं कर नहीं बउआ। गेले गेले कि नहीं गेले? बउआ बउआ, ओने नहीं कर, ओते नहीं स्पीड में यादा रिस में नहीं आव हम। की करबिही, ओकरा तऽ गलती के एहसास भऽ गेलै, आ सड़क बेटी के तऽ अपने घाटा है, सौती नसीब में लिखल छलै या सौती चलि एलै। हाँ तो कहा मुंह ते बंद कऽ के रखती। हमरा मिला कर अभी खाली सब हमरा जेना हंसो बजो, हम एकरा अपना बहिन जी का मानबै, सौतीन नहीं। लेकिन एकटा बात कहि दो बाबा। हाँ, बाबा। अगर ओ एना के रहते ना तो हम मैनेज कर सकै छी, केकरो प्रति घृणा नहीं करते, से बात सेहो कहि दीहा। आ होते हम कहै छियै। आब हम बुझि गेलियै, एते बड़का घटना घटलै तऽ हमरा दिमाग नहि खुलतै, हमर दिमाग खुलि गेलै, एक बेर ठेस लगलै ना तऽ बुद्धि बढ़ि गेलै। ठीक है, जो जो दोनों मिलकर खाना बना दिए। जाइ। और चल हिल मिल कर आब। आब देखी एतबे गप पूरे एकदम पूरे सीधा भऽ गेलू आब। ओ बाबा, हमरो मन छलै राखी के ओकरा, लेकिन कनि नहि देखबै, तरमर नहि देबै ने तऽ ओना फेरो ओ ढाकी धऽ लेता अपन। नहीं नहीं नहीं, उ नीक केला। हाँ। जे केला तू से नीक केला। सुत, हम डाँट दबा दी छै। अच्छा ठीक छै, ठीक।